समय हम अपने के कतऽसँ देब बचल पाइ? हमरा एक टका नहि, जो खूनो बेचबै तऽ हमरा के देत पाइ? शौख तकबै जे हमरा कोठा वाला घर चाही, बबरी वाला बर चाही, आ रुपैया नहीं है टेट में, तऽ शादी किया करब एहन घर में? देखियौ, हम अपने के गरीब आदमी छी समय, जे कमेलहुँ बेटा बेटी सबके पढ़ेलहुँ लिखेलहुँ शिक्षित बनेलहुँ आ कहलहुँ जे एगो नीक कन्यादान कऽ ली बेटा बेटीके, लेकिन समय अपने के पैर पकड़ै छी, हम कतऽसँ एते दहेज देब समय? हम कुछ नहीं जानी, हमरा जहाँ से है तहाँ से अपने आप के बेच डालू, लेकिन हमरा 1.5 लाख रुपया चाही तऽ बाबूजी, चाही। एते समय। निर्दय नहि बनियौ, एते कठोर नहि बनियौ। ओनाहितो बुझियौ सब जमीन जथा बेच लेलियै, खेत में आके घर बनेलियै हन, देखते छियै नया मकान बनेलियै हन घर। आँय, महींस बेच देलियै, जमीन बेच देलियै, घर घरारी सब बेच देलियै, गहना जेवर जे छलै सब बेच देलियै, घरमे आब कुछो नहि, हम कहाँ से दू? तऽ बेचबै मंगनी? ई शादी विवाह कोनो गुड्डा गुड़िया के खेल नहीं है। एना जे बियाह गोसाइ करे वाला लोग के छथिन, तेल निकल जाए है, तेल। सुनथिन बाबूजी, एना गोसाइ छथिन, हमरा ननैद के पढ़ाबै में जे छै बी एड केलकै हन, ओहिमे एते खर्चा भेलै हन, आ कते अहाँ गरीब के सताबै छथिन। आ एको बेटा माय हमर अंगूठा छाप है, आँय खर्चा केने छै नमरी, यहाँ से लऽ कऽ पटना तक पढ़ल है आ दिल्ली जाय वाला है। कते करै छथिन, 1.5 लाख कहै छथिन। एतेक नीक हमर लड़की पढ़ल छै, समझलखिन? वएह जे छै से 1.5 लाख के बदला चारि गुना हिनका जे छै से आमदनी भऽ जेतनि। एना नहि करथिन, कतौ अप्लाई करतै, कतौ नौकरी भऽ जेतै। अरे अहाँ शान्त रहू ने बाबूजी, अहाँ बातके समझिए, कम से कम बुझियौ, जेकरा पास बेटी रहै है ना उहे दुख बुझे, बेटीके दर्द बुझे है। नहीं, अहाँ थोड़ा पास भी बुझाय नहीं। बेटी नहीं है, तें दुआरे अहाँ दर्द नहीं बुझै छियै कि एक बेटीके कते दर्द होइ है। जो बुझतियै जे बेटीके जन्म देलासँ समय ई दुख सहऽ पड़ै छै तऽ बेटीके नहीं कहना ना देखू बाबू, की अहाँ सब करब? बिना मतलब के टाइम लैप्स कऽ रहली हन। बेटी के अखनो समय बचल है, तत्काल जल्दी रुपया यहाँ जमा करू 1.5 लाख, तभिए बराती शाम में अगर आबि सकैया दरवाजा। बाबूजी, इनका हम दूगो अपने लड़के छै। हम अपने के पैर पकड़ चल ए, खामोश, जो बोल रहा है मालिक वही हम समझो। अपने के पैर पकड़े छी, हमर पागक लाज जाउ ने, राखि लिअ। अहाँ अपना मालिक के साथ रहूंगा, अहाँ तऽ हमर हम नहि बुझै पागक छी। लाज राखि। अरे ई नाटक छोड़ू हमरा ला, बुझलहुँ कि नहि? हे चल चल चल। समय हमर पागक लाज राखि। पागक लाज राखू हैं, ए दिन देखल हमरा दुरावर पर आयल छलियो। गाँव में हमरा लोग की कह समय, हम अपने के पैर पकड़े छी समय। बात कम से कम बाबूजी मान केनियो जानो, तऽ अहाँ बुझियौ। और कुटुम्ब सब सब बुझियो आवे वाला है, पूरा नौत खीर गेल है। हम कुछ नहीं पूरा जानै छी। खाना पीना- हमरा चाही तऽ चाही पैसा, जे डिमांड भेल छै ओहिमे एक निया कम नहीं समाज है। हमरा की ठीक बोल रहा है मालिक। बाबूजी, एक गरीब के बेटी के इज्जत बचाओ, एक गरीब के अहाँ जे छै से रखियौ। पाग के जे छै से मान रखू, इज्जत बचाओ एक गरीब के।